बतियाय जहियासँ नवका बेटा छोटका बेटाके बियाह कैलियै। हाँ। आ नवकी कनिया एलै, गै दैया गै दैया गे, घरमे जखने अहाँके कहै छै ये बुढ़बा के खट दबर हुलकी मारऽ लगै है। उहे तऽ बात है सेम। देखियौ ने, आइ कते दिन आप अपना सबके मन के बात पूरा भेल। हाँ। गदिया के पिकनिक के बहाना। ये एगो बात कहू? कहू ना। ये आँय। ये हमरा माउस खेला साल भरि भऽ गेल। हमरो तऽ साल भरि भऽ गेलै माउस खेला। आइ बढ़िया से खाय के है माउस। हाँ। आइ कहलियै कथी? कहू ना। जे बात कर के है बढ़िया से बतियाउ, अखनी बेटा नहीं पुतोह कोई नहीं औती। हाँ, अभी के औती हम चोरी में? तऽ कहू ने, हमरा यहाँ 1 जनवरी के गिफ्ट में कथी आनि देबै? आनि देब ने, तऽ अभी तक कहि देब तऽ अहाँके मालूमे भऽ जायत। दूर जो नहीं, हमरा कान में का मारबारी चाही। होते, चिंता नहीं करू। मारबारी 4 4 आना के 8 आना लेब हम। होते। हमरो मन करैया जे अपना घर वाला सब बतियाइ आ करै। देखियौ तऽ हम अहाँके पूरा चांदी के मोहरिया बना देने छी कंठ में। तऽ कंठ ने होइ न। हाँ। ये जमाना से है, हमरा कान में मारबारी चाही। तऽ बना देब कानो में, चिंता नहीं करू न। देखियौ ना हे। हाँ। केना के प्यार सक बात केला, हमरा कते जमाना बीत गेल। हमरो तऽ वो सब चीज लेबे कर। हाँ। आ एगो बात कहै छियै। कहू ना। या मौस के गमक जे देखलियै या से मन कर छल या गे, कोन जलप से नहीं खैने छी, भूखायल छलियै। हे। हाँ। हमरा में यहाँ अधिक धरबा देब। हमरो में आओत ने। हाँ। जे से अही में बेसी धरबा देब। देख तऽ अहूँ तऽ 1 साल से नहीं खेलियै, अहाँ खाय आ कहबै कहबै बुढ़िया के दही, बुढ़िया के दही। ओहो। हमरा दिया आयब। चिंता नहीं करू, दिया आयब अही के। आ अहूँ खायब ने? हाँ, तऽ खेबै। मौस के देखलियै गै दैया गै दैया गै, नैहरा में बड़े